दिल्ली से लऽ कऽ एलौ कनिया, हमारा बनतै घर कई रनिया। अरे दिल्ली से लऽ कऽ एलौ कनिया, घर का बनतै हमर रनिया। अरे टप लगै छै हाफ पेंट वाली, बाबू के ई पुतहु लगतै हमर लगतै घरवाली। बाबू के ई पुतहु लगतै हमर लगतै घरवाली। ए जी, बुझलियै? अब कितना दूर जाना होगा? अरे चिंता नहीं कीजिए, अतः से नीचा उतरिए। हाँ। अतः से उतरिए। अरे कोनो चीज में आपको दिक्कत नहीं हम देंगे, समझे कि नहीं? कहते ता एकरा गोरबा दबाई देबै, पोखर में नहबाई देबै, होटल रेस्टोरेंट में एकरा रात के हम घुमाई देबै, समझे कि नहीं? वहाँ घूमने में मुझे बहुत अच्छा लगता है, वहाँ रेस्टोरेंट में खाना खाने में। आहाहाहा, तें ने कहै छी, कहते तऽ एकरा गोरबा दबाई देबै आ पोखरि में नहमाई देबै, होटल रेस्टोरेंट में एकरा रात के घुमाई देबै। अरे ई छै खेसारी गाँव एकर सकारी। आहा, अरे ई छै खेसारी गाँव एकर सकारी। आ टप लग गई छै हाफ पेंट वाले, बाबू के ई पुतोहु लगतई हमर लगतई घरवाली। बाबू के ई पुतोहु लगतई हमर लगतई घरवाली। साहू भाई। हाँ साहू। देखियौ रे, अहाँके हम एहि दुआरे बजेलहुँ हन कि हमर बेटा चूना लाल जे है फूटि कऽ जुआन भऽ गेल है, बुझलियै? तऽ चाहै छै कि एहि बेर जे विवाह शादी कऽ कऽ अपना माथा पर के बोझ हटा ली। दिन समय खराब है, जुआन जान है, कखनी की करतै जे कोनो ठो ठेकाना नहि, बुझलहुँ? से तऽ सहिए कहै छियै अहाँ। ताहि दुआरे अहाँके बजेली हन कि एकटा लड़की जे है हमरा चूना लाल के लेल देखियौ, बुझलियै? देखियौ कतेक हम करेलियै हँ, नहि करेलियै से नहि सारू। जे तें दुआरे अहाँके हम बजेलहुँ हन। ऐं जब अपन लोक अहाँ छेबे छी, ऐं विवाह शादी कराबे वाला, दोसरा के हम किया पूछबै? तऽ है कोनो लड़की बढ़िया नीक जे है, ऐं, पैसा पूंजी वाला, ताहि घर में जे सेट करू ने बात। कए गो नजर में छै, बात तऽ करब, 50,000 देत। कथी? 50,000। है, है, बात करै छी का 85,000 वाला? यो यो कम से कम 2-4 लाख रुपया दे दे, तकरा से बात करू ना मलगर पार्टी से। ओ मलगर पार्टी से? हाँ, मीडियम क्लास में नहीं, मलगर पार्टी जे होय से पाई दिए वाला है ओहन। ओहन तऽ छै, ओकरा से बात हमरा करऽ पड़त। बात करऽ नहीं पड़ते, बात छठ से जा कऽ कहिए लियौ। आ दिन तारीख सब चीज फाइनल कऽ लेबै। आ पूरा दिन तारीख सहित फाइनल कऽ लेबै जे कहिया बियाह होतै आ कहिया मटकोर होतै। इतना एगो दिन होइ छै, एगो 26 के होइ छै, एगो 27 के होइ छै। अब जहिया होय, 27 के होय, 28 के होय, 29 के होय, अहाँ जे है बातचीत पहिले कऽ लिअ। आ पंडित जी से जे है दिन तकाइए कऽ आ हमरा आके कहू, बुझली? ठीक छै तऽ। ठीक है, जाओ। ठीक छै, हम जा रहल जाओ अहाँ, वएह दुआरे अहाँके हम बजेलहुँ हँ। ठीक छै, भऽ जेतै, ओहि लए नहि छै। जाओ, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। जाओ। बियाहे करे खातिर छौड़ा के जे है बजा रहलियै हन दिल्ली से, दिल्ली से बजा रहलियै हन। आबि तो होतै, ट्रेन में होतै। कहलकै जे बाबू भोरे उतरि जेबै, लेकिन अखन जे 12 बाजि रहलै हन, अखन तक नहि उतरलै हन। बाबू हम चलि एलियै। बौआ। हाँ हाँ। आबि गेला तू? यही है आपका घर? हाँ, यही है मेरा घर। ये कौन है? रे ये हमार बाबूजी है, बाबूजी। अच्छा, ससुर जी बोल लगे। प्रणाम। जा जा जा, रे रे, बोल लगे। ससुर जी कहै छौड़ी के हौ रे, के हौ छौड़ी? बाबू एकरा से हम बियाह कऽ लेलियै। आहि रे बाप रे शर्मा रे, ई कोन बात तू बड़े छे रे, बियाह कऽ लेलही? हाँ, ई तोर पुतौ लगता। हाँ पापा। देखियौ, पापा जी। देखियौ केहन कपूत नरहा बेटा है। ऐं बाप से पुछबो नहीं केलकै जे हम बियाह करै छियै। ऐं आ एकरा बियाह के बाद अखन चलेबे केलिए हन, आ से देखियौ कहाँ दून से कऽ कऽ पापा चलेलै। जी आपकी बहू थक गई है, जाकर कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक लाइए ना। आहि रे बाप रे रे, आई लड़की के तो पूरा टांग उघार है रे, पूरा टांग उघार है। आ छोटका बाबू ई फैशन है फैशन। रे सरबा रे, एहनो फैशन होइ है रे। रे मिथिला के लोग के जे पहनावा ओनावा तू देखली हन? अरे ये कोनो गांव घर के है, ये दिल्ली के है, दिल्ली के। त दिल्ली में छले उ अलग बात है, हैं? लेकिन हम एकरा पुतौ नहीं मान सकै छौ। निकाल जल्दी बाहर, बाहर निकाल। है। तोरा मौसा के सबटा बात हम कहलियन बियाह द, उ नीक संस्कारी लड़की से करते विवाह शादी, बुझली कि नहीं? एकरा हटा, बाबू हम एकरा हटा। दोसर तेसर से बियाह नहीं कऽ सकै छियै। हमरा जे पसंद छल तकरा से हम बियाह कऽ लेलहुँ, कऽ लेलियै, कऽ लेलियै, कऽ लेलियै, कऽ लेलियै, अरे कऽ हे लेलियै। हे हाँ पैंट बाज देख कऽ छमर छैया नहीं कर, छमर छैया। आई मौगी के चाहे आई लड़की के हम अपना घर के पुतौ नहीं बना सकै छियै। पापा जी काहे ऐसा को बोलते हैं, काहे को ऐसा बोल रहे, क्या होगा आपकी बहू ना हो गई मैं। देखियो देखियो, आय ससुर संगे एना बतियेतै, देखिए हो गई माय। अरे पापा से मुंह नहीं लगाइए, हम नहीं मुंह लगाइए। कहाँ लगा रहे, हम बात कर रहे हैं अरे उनसे। यहाँ के ये नारी सब जे है ससुर भैंसुर के देखे तो पर्दा ही घोघता ही लै है, आ ई उघारे यहाँ जे सीना में सीना जाए भीड़ा के कहै छै ससुर क्या बात है, बुझे त इसको ई कोन पकड़िए। बात हुआ? पकड़िए। अरे उसको छोड़िए ना, ई माला हमरा हम लोग की करबै? हैं? मुझे गर्मी लग रही है, मुझे ठंडा पीना है। बाबू अब हल्ला फसाद नहीं कर, हमरा दुनू प्राणी के जाय जा, हमरा आराम रे, कर। तू तो सब चौपट कऽ देला, सब गुह गोबर कऽ देला तू। एक गिलास कम से कम। की की हम सपना देखने रही कि बेटा के विवाह में जाए सत्यनारायण भगवान के पूजा करबैती, पूजा पाठ नीक जगह करबैती, अंग्रेजी बजा बजतै, स्कॉर्पियो 5 गो 6 गो रहितै, हैं? कर कुटुम्ब के मंगैती, आ से सब सपना पर तू पानी फेर देला। केहन बात करै छ, कोन सपना तू देखे लगै छ? आय आइ काल्हि युग नहि देखै छ केहन भऽ गेलै, अपना मन से लड़का लड़की पसंद कऽ कऽ अपने से लड़का लड़की बियाह कऽ ले। मेरा जूता खोल दीजिए ना। रे ई घर के पुतौ नहि बनि सकै छोरी, कहि गेला जहिना तेल ओनी छौरी तहिना टेम्पू धरा दिए अपना घर चलि जेतै। ऐ खोलिए। अब देखियो, पापा, देखियो, देखियो। पकड़िए ना। देखियो। आ, पकड़िए ना पापा। रे रे कपुत ना हरे रे, कथी ला तू जे मर्द भ के मौगी के गोद छू रहली है? आय आ जूता खोल छौ ओकरा टांग के। अरे तोरी के आय हो, ओकरा से हम बियाह के लिए त ओकरा हम दुख दिए। देखियो, देखियो। सुख देबै तहन नहीं हमरा साथे। आइ तक हम सब अपना मौगी के जाय सामने में झुकली, जे तू झुक रहली ना प्रतिष्ठा तू मिला दे माटि में, मिला दे। बाबू तोहर वाला जमाना और छले आ हमरा के जमाना और है, तै के चलते हमरा के आराम करे दे। चलिए आपका नाम डाली। मिट्टी में मिलाना है। देखियो, देखियो, हैं? चलिए। प्रतिष्ठा बनाए में कते समय लागल है? छोड़िए ना, आ ई हटाइए छोटा ना। 1 मिनट में मिला ई देलक। बाबू हम मेरा है ना, हाँ। एक नंबर के खरूच है। अच्छा। ई झूठो में फेंकता रहता है। चलिए घरे में आराम करता है। चलिए। चलिए। बाप रे बाप, देखियो, देखियो, देखियो कलजुग ही कलजुग हा के, आय? खरदई घर में घुस गेलै। अब हम साढ़ू के की जवाब देबै? हुनका जे कहल। साढ़ू, खुशी के बात यह है के साढ़ू। खुशी के बात? हाँ। कथी खुशी के बात यह? 2 लाख रुपया। हाँ। 2 भरि सोन। हाँ। एगो बुलेट गाड़ी। हाँ। एते सामान दे। एते सामान दे। हाँ, कोच तो तक कोनो मान्य नहीं रहै छै। बाप रे बाप, आय एते सामान जे हमरा बेटा के दऽ दितै तऽ हमर घर भरि जाय। आय अब एहि साढ़ू के हम की जवाब दिए से नहीं जाय। साढ़ू। हाँ। अब बियाह के दिन कहिया कतऽ केलियै हन? 26 के छै मटकोर आ 27 के विवाह छै। कैंसिल कऽ दियौ, कैंसिल कऽ दियौ। आब हमर बेटा बियाह नहि कऽ सकतै आब। किया साढ़ू? किया कि उ छौड़ा हमर कुपत न है बेटा, दोसरा बियाह कऽ कऽ आब चलि तऽ गेलै। भैया हमरा गाँव में तऽ भैया चलऽ नहि देतियौ। आब की करबै, की करबै? बाले बच्चा जे बाप माय के मुंह के दूर करा दैयै। हैं? उ हम अहाँ तऽ अहाँके जबान देने रहियै आ कहलहुँ, लेकिन कुपत रहा बियाह कऽ कऽ चलि एलै। एगो छौड़ी एतने गो पैंट पहिरने घर में घुसिया ले दुनू, बुझली? नहि हैत तऽ साढ़ू तऽ अहाँ अपने कऽ लिअ साढ़ू। जा जा जा, ई कोन बात अहाँ बजै छी का? ई की बात बाजै छी? हम आइयो कैंसिल हम केना करू? बुढ़ारी में जाकऽ विवाह करू, ई शोभा देतै? बेटा जेना देखेलक तेना अहूँ देखेबै ने यौ साढ़ू। नहि नहि, हम ई काज नहि कऽ सकै छी। मौसा हो, ओ मौसा गोर लगै छी, आशीर्वाद दे। मौसा, बेर सकाल हमरा कन्या के गोद भरि जाय, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे। आशीर्वाद की देबै? देखै छियै तेहन फैशन से एहन फैशन चलै छै मिथिला में। अरे नहीं वएह चले है बुझियौ, मिथिला में, बुझियौ तऽ की वएह भऽ बात गेलै? अहाँ। दिल्ली में चले है ना, तऽ दिल्ली के कन्या है तऽ यहाँ नहीं पहिरते तऽ केहन पहिरते? तऽ गाँव घर में चलऽ नहि देतौ। अरे दोसर की लेना देना है, दोसर बजला से हम मना मान जेबै की? आ मेरे यहाँ ऐसे ही पहनते ना जी साहब। यौ, हाँ। अहाँके बात नहि मानत। हम तऽ कते कहलियै, हम बाप छियै ओकर, आ से हमर बात नहि मानलकै। पापा जी, आपका नाम मिट्टी में मिलाना था। हटि के रहू, हटि के रहू, हम ससुर लागब। हटि के रहू। बाप रे बाप। कहे ना, एक बार कहे सुने नहीं। क्या? हमरा बाबू नंग काहे जाते हैं बार बार आप? उनसे पूछने उनका नाम क्या है, क्योंकि मिट्टी में जो मिलाना था। देखियौ तऽ, देखियौ ये तऽ। ना वो दोसर बात कर रहा है, आप दोसर मिलाबे बात के सोचते बाकी हैं। रहलै कि मिला देलियै अहाँ? मिल गया। ए मैंने मिलाया भी नहीं है। कही कही और जीता कैसे न कर, नाम और गिरा जीता दिए कर। आप तो, कैसे न मिला दिए? मौसा। हाँ। तोरा तऽ हम नहि बराती लऽ जा पेलियऽ, तऽ गाँवे मे हेतै तऽ ककरो दोकान से रसगुल्ला खिया देबा, बुझलऽ? ये चिंता नहि आलू करी। वही की अथी करे चालू आवे। सारू, सारू, माफ करू, माफ करू। जे भेलै से बात, अहाँके जवान देने रही, अब जवान के वापस लऽ लिअ। ओकर जवाब आ हम चलि की जाउ। ओकर जवाब की देबै? 25,000 रुपयो देने ये। चलिए, मुझे काम एडवांस करने में? है। हाँ, एडवांस में 25,000 लऽ लेने छियै? हाँ। आब की करबै? जाकऽ लौटा दियौ, लौटा दियौ अहाँ, बुझलहुँ? ओहि लए बहुत अथी भऽ जेतै यौ सारू। तऽ हम आब की करियौ? अहीं कहियौ ने, की करियै हम? आँय? बाबू हो, केना कर न, तू यहाँ जा तऽ बियाह कऽ लिह। हम तऽ बियाह कैये लेलियऽ, तू एगो बियाह कऽ ले। बुझियौ, युगमे बूढ़ करे हम जइयै बियाह करै लए यौ? सहिए तऽ कहैया, नकदियो भऽ रहल यऽ गाड़ी सँ, शौक तऽ पूरा हो के भऽ जाए। से तऽ यहाँ सहिए कहै छियै का। आँय, एते दहेज हमरा बेटाके देबो नहि कोइ करितै, लेकिन ई कुटुम दऽ रहलै हन, ताहि मौकाके किया हाथ से हम गमाउ, किया गमाउ? सरू भाई। हाँ। एहन करै छियै, हमही जे है दुल्हा बनि कऽ बियाह कऽ लै छियै ओकरा बेटी से, की? सबसे नीक है। ठीक रहत? हाँ, हमरो बात रहि जात के। बैठू, बैठू, हम तैयार भऽ कऽ अबै छी, तैयार भऽ कऽ अबै छी। बाप रे बाप, ई मौका हाथ से नहि गमायब हम। यौ सारू, भेल कि नहि? हाँ यार सारू, भऽ गेल, हम तैयार भऽ गेली। चलू। तैयार भऽ गेली, चलू चलू। आब की करबै? आब बेटा कुपातर भइए गेलै, ऐं? तऽ ओहिमे हम की कऽ सकै छी? आब तऽ पैसा रखलैये पड़त। अरे तोरी बहिनी, आओ बाबू, जनाइते कहलिया तनाइते तू बियाह करे ला तैयार भऽ गेला। बजल नहि कर सरबा, तू बीच में बजल नहि कर तू। पापा सीन जी। नंबर के अथी छै का। आप भी जा रहे शादी करने? तऽ की करू, की करू हम? कोई बात नहीं, करके आइए। सारू हमर जुआन दऽ देने। केकरा जबान देने छियै? लड़की वाला के? हाँ। जबान दऽ देने तऽ बात के हम इग्नोर कऽ ऐसे दियै? सुंदर ये, ऐसे हैं? सुंदर। नहीं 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 नहीं, नहीं, बड़ नीक काम करे छा। जा, बुढ़ारी में तू बियाह कर गल। ए शर्मा, बाप जनम ओते दहेज तोरा नहीं मिलती कहो, लेकिन हमर सारुए जे है 2 लाख रुपया, 2 भरी सोना, मोटरसाइकिल दिया रहलै है। ई बात हम कखनो जे है से दे दे देब हम। चल। चल चल। चल, चल। करके आइए। चलो। चल। जा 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 जा। चलो, आओ, चलो। देखले संस्कार बाबू अपने सब। ऐं, की टुकुर टुकुर तकै छी अहाँ सब? की टुकुर टुकुर तकै छी? कहलियै जे बेटाके विवाह शादी करेबै, आ से देखियौ, बेटा हमर केहन कुपातर निकलि गेलै। ई दोसरा छौड़ीसँ बियाह कऽ कऽ चलि एलै दिल्ली से। ऐं, आब हमर साढ़ू जे है बेचारा जुबान दऽ कऽ एलै दोसरा आदमीके, ओकरा हम की करी? ओकरा तऽ पैत रखे पड़तै ने हमरा। ताहि दुआरे जे है बेटाके बदले बाप शादी कऽ लए जा रहलै हँ, बेटाके बदले बाप शादी कऽ लए जा रहलै हँ।